की करबै बर्तन छेक ढाक एक छिट्टा मांजै के लेल। ठीके है, जे होइ है से अच्छे होइ है। ये देखो, शांतिपूर्वक बात करे ला हमरा फोन आयल रहे अखने। ककर फोन आयल छै? हमर कनिया के। अरे आन दिन फोन करे तो हाय हेलो दिस that कऽ के भऽ जाय, लेकिन एवरी ओकर माय बाप ज्यादा ताना ताना देलकै तऽ कहलकै कि ससुरारि के नहि रहै छै तऽ आबि रहल है। एहिमे हम की करी? अहाँ कुछ नहि करबै, आ करबै तऽ अहें सब कुछ करबै। कहे के मतलब है कि एवरी ड्रामा त्रामा नहीं ज्यादा करबै। कथी के ड्रामा यौ? कि झगड़ा लड़ाई जे हमरा बहू से कऽ लै छियै से। झगड़ा लड़ाई हम करै छियै, अहाँके बहू करैया? हँ, लागि गेलै, लागि तऽ गेलै। बहू गड़बड़ा आयल हन ने, अहाँ एलहुँ हमरा सचेत दै लेल। इएह इएह चाहै छी कि अहाँ जे गरमा के बजै छियै ने, कनि कम बजब। तऽ की किया कम बाजब? की अहाँके बहू दुआरे अहाँ दुआरे कम बाजब? हँ, बहूके कहबै जे तू जाइ छी तऽ सम्हारि कऽ जो, हँ? आ सचेत भऽ कऽ जो। जे आ हमरा जे एलहुँ कहै ओ के लेल। सम्हरे के रहै है, आ एबरी ओकरा सबक भेट गेल। हम नहि ने गेलियै लाबै ला। एबरी नहि गेलियै अपने लाबै आबि रहल है तऽ ओ ठीक ठाक तें से तऽ रहतै। तें दुआरे एतऽ एलहुँ हमरा अथी करै लेल, सैतै के लेल, सैते गार्जियन के बनै लेल के नहि, लेल। एक तरह से कहै लए एलियै हन कि आब कोनो ड्रामा त्रामा नहि भेल। एक तऽ भागल रहै। ड्रामा आब त्रामा हम नहि करै छियै, ठीक छै ने? केहन बहु मारने रहै से बिसरि गेलियै? हँ, जे बताब। हमही बचेने रही से। ओ होइ छै सबके होइ घर में सबके होइ होइ छै। आ कनि मनि तऽ तखन हमरा झगड़ा की नहि कहै लेल एलहुँ? अहाँ घरवाली कम यऽ? हाँ। हँ, रोटी के भात जे बनै छल से चोरा चोरा के राखै छल। आब हम नहि बाजै छी ताहि आब दुआरे। ओ सब नहीं कुछ होते। चोरा आप कहबो करबे, आब अपने आबे है हाँ, ना। तऽ कोनो नहि, तऽ आप आबै कहबो करबे। आबैया ने, अहाँके एतेक डर यऽ ने घरवाली के, हाँ। तऽ कोनो बात नहि, कहबै घरवाली के जे अलगे चूल्हा चेकी कऽ ले लेल, अलगे कर कर अलगे खाइ लेल। हमरा नहि जरूरी अहाँके अलगे घरवाली संगे तलगे कोनो रहै। बात नहीं। आब नहि नहि, अहाँ एहि एलहुँ घर में जे है ना हमरे कनिया रहते, बुझलियै? आ अहाँ जे दूरा पर है अच्छा, ओहिमे अहाँ मतलब चलि एतऽ बनेलकै हमर घर वाला अहीं दुआरे, अहीं कनिया दुआरे? ये सहिए हाँ? में कहे हम सत कहै यह छी, आराम से हाँ? बात करे ला। आराम से बात हम नहि करै छी। हाँ। बनेलकै हमर घर वाला घर, आ अहाँ पहिले कनिया कथी लऽ के एलहुँ, आब पता घरो के वाला की घर? छल कि अहाँके सत घर कहै वाला छी। बनेलकै हो छल? यौ, एकर पते के नहि बाजै छियै? हाँ, पते के पता नहि कहियै बाजै के छियै। तखन बाजै छियै, बुझलहुँ अखन ने? भिन तीन के बात नहि नहि कऽ रहल हम- छी। नहि नहि, जाउ, हमरा नहि यऽ जरूरी, ठीक छै ने? कथी? कतेक हमरा दै छी यौ कमाए खटाए कऽ? कतेक दै छी? हँ, एहिमे कमे खटाए वाला बात कहियो कतऽ साग साहब? सब्जी आनि दै छी, अथी कऽ कऽ आनि दै छी, हाँ। तकर बाद तखन आनि अथी करै के लेल अहाँके कनिया देखियौ, है, सुनू, अहाँके बड़ कनिया- भौजाइ छी, इज्जत करै हाँ छी। तऽ हमहूँ अहाँके इज्जते से कहै छी, अहाँ छलियै, ठीक ये छै ने? एहिमे रुपैआ हाँ, पैसा तऽ बा- घरवाली आबैया ने तऽ हम हाँ। गोर लागै छी, अपन करू जाउ, भिन बकरा जेना रहै के तेना रहू, आ ई घर नहि खाली करब। कथी साथे घर खाली भिन करब? बकरा अखन तऽ नहि भऽ सकै। हम तब तऽ कहियो छी। एहन नहि सोचलियै कि हम अपना कए भाय रुपैआ भैया देलियै कमाए कऽ? कहियो साग सब्जी आनि दै छियै, उएह से सबटा भऽ जाइया? ये हाँ, जे साग घरवाली सब्जी जे से नहि पढ़ा होइ है। देलक से पढ़ि कऽ अहाँ चलि एलहुँ। पढ़े हाँ? वाला बात नहीं, तब तऽ बात कहै साफ छी। सुथरा है। हाँ, तऽ बात हमरो बात साफ बड़ सुथरा भौजाइ छै। छी, इज्जत करै हाँ, छी। तऽ हमरा नहि चाही एहन इज्जत पर, ठीक छै ने? अच्छा। हमरा एहन इज्जत के नहि जरूरी है जे मतलब अहाँके हमर बहु हमरा इज्जत देत, हमर अहाँ बोली इज्जत के देब। कोई वैल्यू नहीं। हाँ, कोनो वैल्यू नहीं, ठीक छै ने? अपन देखू, घरवाली के देखू। लऽ कऽ रहू अलगे, नहि हम खाली करे अहीं वाला कला छी। से होतै, हाँ, अहीं तहन कला की से अहाँ होतै। कहला से हेतै? गे हाँ? कहै छी कि जे जेना घर चलि रहल चलि जो आ भाय हमरा भा नहि जरूरी है घर चलबै के, ठीक छै? चलि जाउ एतऽ से, दिमाग नहि खराब होइए। घरवाली आबिये ने अहाँके हाँ। तऽ अहाँ जाउ, डरायल रहू अहाँ, जब जे बाप कहत रे, घरवाली। आगि लागि गेलै हाँ, तऽ एकरा, आगि घरवाली लागि जे गेलै। कहत जहाँ से कहलियै करब, लेकिन घरवाली हम नहि करब, हम नहि करब। ओ अहाँ कथी हम बड़ा नहि हमरा करब? एलहुँ सचेत भेलै यौ। हाँ? सचेत वाला बात घरवाली के नहि। किछु नहि कहल होइए। किया मुर्गी लड़ाई करे लगे छियै? कथी करे ने तऽ छोड़ि देब, छोड़ि देब। केहन मारने रहै से बिसरि गेलियै? उ हाँ? होइते रहै। केहन मारने रहै, होइते रहै छै तऽ अहाँ पूजा करियौ, हाँ। हम नहि करबै, ठीक वएह छै ने? बात हम ई कहे वाला हाँ। छी कि जे भेलै से भऽ हाँ, तऽ गेलै। भेलै से भेलै, किछो नहि, हमरो नहि जरूरी है फेर से ओ चीज होय। देख कोनो छल। बात नहि छै, अहाँ जाउ अपन घरवाली के लऽ कऽ आ हम एहिमे रहब, ठीक छै ने? एहि घर नहि खाली करब, ककरो बाप चलि एतै तैयो नहि घर खाली हाँ, तऽ करबै। आर ककरो बाप हाँ, जे कहि देतै कि हाँ, नहि रहऽ देतै हाँ, सेहो नहि हाँ, तऽ कोनो बात नहि, इएह मे रहू। हाँ, इएह रहू मे इएह मे, हमहूँ एहिमे नहि हाँ, जायब, तऽ रहू इएह मे। इएह कारण मुर्गी हाँ, तऽ लड़ाई कोनो होइ छै। खेनाइ आब खराब किछो एक जगह नहि हाँ। हेतै। बहुत साथ दै छै। हाँ, तहन देख की, लेबै। देखथिन, हाँ, देखते होबे लेबै। करत। हाँ, हेबे करतै। इएह कारण हेबे होइ छै ने करतै। होतै। बहू आबै छै, बहू। अच्छा। ताहि के लेल कहै छै जे कोनो बात नहि, बौआ ई घर आबै छै खाली तऽ तोरा करै कथी लेल। मिर्गी आबि गेलौ? ए, टुनकी बान्हे तब तऽ घर खाली करै लए कऽ दिहन घर खाली, टुनकी वाला बाप नहि रे, कर। सीधे बजा माचिस खसुआ ले लगतै। मतलब कहीं नहीं पेट्रोल जल बजा खसुआ फोड़ो अरे यार दिमाग अथी नहि माचिस करता तकर भैया, बेसी सुनो। भागो कथी लैया। कोनो बात नहीं। फेर गाड़िए नहि रहौ से बिसरि गेलही? हाँ, पहिले अहीं कऽ लिअ बात, अहीं कऽ लिअ। कोने लेबै तऽ ई हमरा की करै लेल सचेत करै लेल? तऽ घर घर वाले आबै छै शांत तोरा रहबै। ई हमरा ये, सचेत ये, करै लेल? हाँ, ये। तू हमरा घरवाली संग ड्रामा नहि शांत करी। रहबै। हम लड़ाइ केने रहियै एकरा घरवाली संगे? हम से नहि कहलियै, कहलियै हमर कनिया आबै है। हाँ। तऽ आब भौजीके ई कहलियै कि देखियौ, जे भेलै से भे गेलै, आब कोनो एहन ड्रामा त्रामा नहि होइके चाही, ई सीधे की कहे भिन्न भऽ जाउ। हाँ, तऽ ठीके कहै छौ जे रोज के रोज जे छै कल्ला जे होइ छौ हाँ। तोरा बहू हमही के करै चक्कर छियै में, ड्रामा। से ऐसा बढ़िया से भिन्ने भऽ हाँ, तऽ कहै सब छै सब जे ई घर मे हम रहबै, तू चलि जो दूरा वाला घर पर। कोन घर? ई घर मे घर। देने रहै ने रुपैआ हाँ। पैसा कमाए तू कऽ। देने छलियै तो ससुर देने छलुआ हैं? हम एक तो देने अजय छलियै। ससुर देने छलुआ। हमर बाप देने छै। बाप देने चला कि नहि? हे बाप मरला के बाद ई घर बनल है, ठीक छै हाँ ना? अहाँ यार रही हाँ, तऽ तहन केहन की? तू भगला निर्लज निर्लज तोरा है, निर्लज केओ नहि बुझलक, छौ। बहू के जे निर्लज पीछा जे बहू पड़ल दुआरे छै, अथी करै कीड़ा छै। फटो रे। बहू के जे पीछा पड़ल रहै, अभी ससुराल में रहती घर जमैये रह हाँ, जेती तऽ ठीक जोर छै। घर जमाइए बैस के ना, बैस के घर बहू जमाइए। अबै छै, हाँ। आब आउ तू कतौ रह ना, खुशी घर से तऽ रह। कतौ नहि देखो, हटबै, नहि ई हटबै। घर तोहर नहि आइ छौ, घर से हम बुझला, नहि ई घर हटबै, ठीक बड़ छै भाई ना? छ हाँ, ई घर अभी नहि इज्जत खाली से करबै। बाजै छियै ई नहि फेर हमर घर वाले एला के बाद हो जाए मुर्गी लड़ाई हाँ, तऽ कोनो अपने बात कहि नहि दै छै। छियै। कथी के मुर्गी आ तऽ लड़ाई? हम कथी छोड़ि के देबै, मुर्गी लड़ाई? बेसी आबे। घर वाली के अथी से घर वाली के लगा दे तब हाँ, तब जो लगा ना, लगा, दुनू लगा। जब मिल के कहै छै हाँ, आबे ननिया, तब ननिया पता घर वाली चल के, जो लगा जेना ना, हमरा हाँ? घर के छलौ ना मोबाइल ननिया, नहीं लचल करता हाँ, हमरो जो का अरे बहू के भक्त जे बनी।